पढ़ैत पढ़ैत बोर लागि गेलै। आइ तऽ घूमैके बहुत मन लागि गेलै, ताहि खातिर बाटोएसँ घुमि कऽ बाटोएसँ चलि एलियै घूमै लए। आ बहुत मन लागि रहल छै घूमैके लागि। चलू कोनो ठिना बैठै छी, बहुत गर्म लागि रहल छै, बहुत गर्मी छै ने। बैठै छी एहिठिना, बैठ रहू, कतहु नहि जेबै। करै छी देखू, अहाँके लागि मम्मी छै ने की की करै लए तैयार भए रहल छै। अहाँके लागि छै ने बहुत अहाँसँ हम प्यार करै छी, माया भी साथमे करै छी। ले बैसू। दिना पढ़ैत पढ़ैत बोर लागैत लागैत बहुत अफकारो लागि रहल छै। आब अहाँसँ करै छी, अहाँसँ शादी करै लए हम चाहै छी। अहाँके की विचार यऽ? सब दिनका लागि कि शादियो करतै तऽ सिर्फ दिनके लागि करतै कि एके दिनके लागि थोड़ी करै छै? वएह तऽ। अहाँ जे छै बादमे धोखा दए कऽ नहि ने भागबै? नहि। हम तऽ नहि देब अहाँके, कोन ठीक। हमहूँ ने। ई तऽ मंगला जकाँ लागै छै। हँ, वएह छी। मंगला छी रे। दोस यौ। देखै छी मंगला रे। हँ। एहिठिन की करै छी? नहि, तो बुझै छी सब दिना जे छै एकेटा चीज करैत रहियै, पढ़िते रहियै कि कहियो काल बे पकले लेबा। पढ़ते रहियै, अखनी पढ़े वाला ये छो, पढ़बी ना तऽ की करबी? कते पढ़ियै भैया? पढ़ैत पढ़ैत तऽ बहुत बोर लागि गेल, आब नहि पढ़ैके मन करै छै। ना पकले लेबा, पढ़ैत पढ़ैत रहो। अखनी पढ़े वाला ये छो, पढ़ लिख ले रे तब लोग बनवा रे, लोग नहि पूछतो। आइ काल्हि बिना पढ़ल अहाँके वैल्यू नहि छै, पढ़बी तबे टा गुंजाइश जेतौ। बियाह करबै तकर बाद पढ़बै। अरे बियाह करै छी, देखियौ यौ मिता, ई बियाह करै छै। एकरा एना सुनू ने, एकरा बाबू एकर भोरे भोर कहलकै, बाबू गो, हमरा 500 टका लगतै परीक्षा फीस दे। 500 रुपया लेलियै तऽ घूमै खातिर 500 रुपया लेलियै, घूमै लए चलि की देखियौ, हँ, चोर पकड़ा गेलै। आब तऽ पढ़ैके मोने नहि छै, कते से ना पढ़ते रहियै। देखियौ यौ, एको रति डर भर नहि छै। डर डायरेक्ट भर कथी कहते? देखियौ यौ, ले रे मूर्खा, जे मन है जो से कर रे बकलेलवा। तोरा जे मन हेतौ से करियो, जो। गे छोड़ी, जाइ छियै तोरो बाप। जो, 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 जो। छोड़ी के निर्लज छै, भागलो नहि छै बकले। जो जो।